अब जान बचाब के मोजा देखो। बनलै सीना बढ़िया हैं? कोन छै? हैं? नहि नहि, हम तऽ कऽ लेबो, हमरा लग नहि झंझट छै। अभी जे छै अहाँके मसाज के मेन भेलै, पहिले मसाजे सीख रही अहाँ यौ। विकेट बना लियौ, हम पुछलियै उड़ै छलै यौ, तऽ कहै छलै ए उड़तै किया नहि, जते लम्बा छक्का हमसब मारि देने छियै, जते तेज गेंदबाजी हमसब कऽ लेने छियै, से तू सब कहियो कहो पे भी। केस नहीं बनवा देबी जीतू भैया के? केस नहीं बनवा देबी? हैं? ई छोड़ा से अपन केस भऽ गेल छै, तोरा बनबऽ नहि देबऽ चाही। एक महीना पर तऽ एक बार अमित लगेलहुँ हेँ। आ ओहो जे छै से अहाँके एहि बेर सोचि रहल छी जे अहाँके दाढ़ी ताढ़ी जे कनि मनि अइ, 2 4टा 10टा तऽ आबैए, ओकरा जे छै से खतमे कऽ देल जाय। दुआरे सब कहै छै जे ई नहि नीक लागै छै, पहिले एक बेर साफो करा कऽ देखल जाय। आ तऽ अखन आओर कतहु हमर अड्डा छेबे नहि करै, अमिते लगाबै छी, अमित जंक्शन पॉइंट। कथी नाम छै यौ अमित अहाँ दोकान के? Motor parlour? Model parlour. Amit hair cutting and model parlour. एहिठाम जे छै से अहाँके बियाह दान हुए तऽ स्पेशली रूपसँ खिया लै छी जे भी छै अमित हेयर कटिंग आ मॉडल पार्लरमे। आ जीतूके सेहो आनि देलियै। जीतू जे छै से तऽ पाछाँमे जे ओकरा तऽ केश दाढ़ी दुनू बनेबाक छै, देखै छियै खुरपी लगा देलखिन हेँ, खुरपी लागि गेल छै। आब हमरा सब दिस जे आब बौआ हाँसी कोदारि लगेबै, तू ही आब फोन फोन लगा कऽ कर होइ छै ने बनायल। आब करा कऽ दियौ, आनंद आबि रहल छै। छोड़ैये देबै ने? छोड़ैये देबै। डाँड़ मुड़ी गर्दन तर्दन बुझाइया सब एकरा बुझाइया धेने छै। ठंडी लागि गेल। ठंडी लागि गेल। ई स्पेशल मसाज अमित के सैलून के अहाँके देखा रहल छी। अमित जे छथि अहाँके मसाज के मेन भेलै, पहिले मसाजे सीख रही अहाँ यौ। गोपाल का हमर जे छै अहाँके रोनी कोलेमोन के रिकॉर्ड तोड़े लेलथि है। गोपाल का दू बेर मारियो चेस्ट। हाँ छोड़ दे ना, 12 दो रो। देखियो गोपाल का जे छै दू दूटा बाउंसर लागल छनि। हाँ आगलिए हाथ। हाँ आप देखियो जय माँ। ई चौड़ा से बैलेंस नहीं बना दै छी, बैलेंस नहीं बना दै छै नीचे छोड़ा सब आके। ए बैलेंस बना दे ना, ए छोड़ दे, मार दो। ए देखे छियै आइ जे छै से कहलखिन कि रोनी कोलेमान समय झूठे के फूले नहि छौ, आइ हम तोरा देखबै छियौ असली शरीर पावर। चलू की गोपाल का बनलै सीना बढ़िया? हैं? कोन छै? हैं? नहि नहि, हम तऽ कऽ लेबो, हमरा लग नहि झंझट छै। हँ, ई छौड़ा सब जे दू बेर मारत अहू पर खसि पड़तौ नहि कोनो दिक्कत। मजा आबि 40 किलो तू ओहि पर धऽ दे। 40 कनि किलो रॉड करै छै हल्का, बस किछु नहि होइ छै। हँ। अरे हम एहि दुआरे डराइ छलियै, एहिमे कहूँ गोटा अगर फँसि नहि जाय। हम सब करै की हुसैन जी बेसी बड़का बॉडी बिल्डर होइ छै अपना आपके? नहि। गोपाल का दवा देतै। भेटलै कि नहि मजा एहिमे जिम मारैमे? आँय? मजा एलै कि नहि? मजा? हँ। हमरा सबके एते वजन के कुछ नहि फरक पड़ै वला छै। अपन जमाना कते वेट मारै छै कि नहि? अपना जमाना कते मारै छलै गोपाल का एहन एहन? 2 क्विंटल तक बुझाइ चेस्ट मारै छलै, 2 क्विंटल तक। दू दने 140 60 मारैत रहथिन। क्यों? डेड लिफ्ट में 250 की? हैं? डेड लिफ्ट में डेड लिफ्ट में 250। 2.5 क्विंटल। हाँ, 250, 250, 220 वार्म अप केलक 2 क्विंटल। एहिमे मैक्सिमम डम्बल उठाइ 50 रुपया एहिमे उठाइ। एना नहि तऽ ई तऽ हम तऽ एना नीचा मे एना सीधा रखी तऽ कते मे है तऽ सीधा वाला तुरंत जगह सबके सब सबके शोल्डर शोल्डर मारबै देखाबै छी, शोल्डर हिनका शोल्डर मरवा दै छियै। काल्हि जे अहाँ सबके वीडियो देखेने रहौं परसू वाला, तऽ नहि कहने रहौं गोपाल के आयल रहथिन अहाँके एक बेर ठंडा के मौसम में, तऽ आगि तापऽ लगलखिन। तऽ आगि जखने तापऽ लगलथि कि हिनकर मोजा पहिरने रहथि अहाँके पैर में, एलथि कि सीधा मोजा गेलनि पार भऽ। तऽ गोपाल का के बारे में बहुत आदमी पूछऽ लगलथि, के छथि गोपाल का, हुनका कनि वीडियो में देखाउ। तऽ गोपाल का के स्पेशली रूप से हमरा दिल्ली से बजबऽ पड़ल है अहाँ सबके वीडियो में आनै के लेल। सोचि लियौ कते मेहनत करऽ पड़ै छै, तैयो अहाँ सब सब्सक्राइब नहि करै छी। यौ गोपाल का, सही बात छै? सही बात तऽ छैहे। की भऽ गेल रहै छै ओहि दिन के कहानी किछु कहियौ। अब जान बचाब के मोजा देखो। जान बचबै के चक्कर में मोजा ई जे छै से अहाँके अथी दान कऽ देलखिन अग्निदेव के। नहि यौ? हँ, आबो दै छियै पैर मोजा पहिर कऽ? मोजा तऽ बदले भेट जेतै अहाँके, जान बचतै तऽ कोन दिक्कत छै? देखै छी गोपाल का गप सब। आइ जे छै ताहिमे जिमो मारलखिन हँ 50-60 किलो के। आब तऽ वजन नहि हमरा सब लग 1 1 क्विंटल तक हमरा सबके वजन सीमित अछि। आब की करियै, हिनका लेल कमसँ कम 1.5-2 क्विंटल हमरा चाही। ओते हमरा सब लग अछि नहि वजन, 1-1 क्विंटल कहलियै 50-60 किलो जे होइए से नहि कहै छै साइड हट बेटा साग पात, सएह हमरा सबके कहलथि आ साइड केलथि आ 40-50 किलो मारलथि। ठंडामे तऽ बुझिते छियै अहाँ सब जे घूरके देखै छियै कते ज्यादा डिमांड रहै छै, ताहि दुआरे जते भी बूढ़ पुरान आ धियापुता, खास कर धियापुता की जते जवान तवान जे रहै छथि सबके जे छै से घूरे पर टाइम खेपाइ छै। ताहि दुआरे जहन आब शीतलहरीवला जे ठंडा चलऽ लागत अहाँके तऽ देह हाथ पर जे छै से जहन डॉक्टरोके सुनवाइ नहि केलक तहन जे छै से कते आदमी घूरे तापि तापि कऽ सेके सेक कऽ जे छै से अहाँके केहन केहन दर्द आ केहन केहन जे छै से अहाँके बीमारी ठीक कऽ लै छथि। खास कऽ के जे बूढ़ पुरान सब रहता हुनका सबके जे छै से अहाँके घुटना तुटना धऽ लै छै। घुटना तुटना जे धऽ लेलक अहाँके तऽ ओकरा सबके कोन उपाय छै, कतबो आब अहाँ किछु करबै डॉक्टर लग जेबै ओहिमे ग्रीसे कम भऽ गेल रहै छै। जे ग्रीसके केना अहाँ आब ग्रीस कहबै कथी, तऽ घुटनामे जे रहैए अहाँके एहिठाम तकरे कहै छियै अहाँके। आब ग्रीस हमसब मतलब बुझियौ एकटा ठेठ भाषामे कहै छियै, एकटा तरहके दिमाग लगा लियौ, दूटा ज्वाइंटके बीचमे रहै छै ओहन टाइपके। तऽ ओकरा सबके जे छै से अहाँके पिघलाबैके लेल अहाँके ताव देबऽ पड़तै ने यौ, तहन ने जाकऽ फेरसँ ग्रीस ओहिमे बनतै। तऽ ग्रीस बनबैके लेल जे छै से अहाँके ओहोमे जे छै से अहाँके जारैनोके बहुत महत्व छै, कोन जारैन कते काल अहाँके धेलक। आ मानि लिअ अगर अहाँ खर पतार आ कटकी मटकीके एहन एहन कटकी सबके अगर अहाँ घूर करबै तऽ आधो घण्टा अहाँके ठीकसँ ओ नहि चलत। तऽ ओहिके लेल जे सबसँ बढ़िआँ चीज जे होइ छै अगर अहाँके घूरमे कोनो चीज अगर अहाँके कहल जाय तऽ ओकर सबसँ बढ़िआँ उपाय होइ छै कथी देखाबै छी अहाँके, ओकरा कहै छै देखियौ ओइध। जकरा जकरा बँसबिट्टी हैत या घरके आसपास बँसबिट्टी हैत एकरा ओइध कहै छै। पहिलुका जमानाके जे आदमी सब छलखिन हेँ ओसब कहै छलखिन हेँ कि हमसब जे क्रिकेट खेलाइ छलियै, हमर पप्पा सब जे क्रिकेट खेलाइ छलखिन हेँ या हुनकर दोस्त सब चाचा सब, तऽ ओ सब जे छै से अहाँके ओइधेके गेन्द बना कऽ खेलाइ छलखिन। हमरा सबके देखता क्रिकेट खेलाइत कहै छथिन तू सब की क्रिकेटर बनबही, हमसब अहाँके हाथ घुमा कऽ बॉलिंग करै छलियै आ लेदर बॉलके बाप भेलै ओइधके बॉल, से कहै छलखिन हेँ ओसब। आ तू सब की करतै देखै छियै पाछाँमे हमर देखै छियै बाँसके ओइध सब जते देखा रहल अइ ओकरे जे छै से सब टेङ्गारी लऽ कऽ कान खन्ती सब लऽ लऽ कऽ काँटी लऽ लऽ कऽ ओकरा जे छै एकदम गोल कऽ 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 नहि होइए लेदर बॉलके अन्दरमे जे कॉर्केट रहैए जमा, ओ जे कॉर्केट तऽ बुझियौ एक तरहसँ कॉर्केट बना हम पुछलियै उड़ै छलै यौ, तऽ कहै छथिन एह उड़तै किया नहि, जते लम्बा छक्का हमसब मारि देने छियै, जते तेज गेंदबाजी हमसब कऽ लेने छियै से तू सब कहियो कऽ पेबही, से हुनका सबके कहैके मतलब। आब ओ तऽ अपन जमानामे सब बाजैत रहै छै, अहूँ हमहूँ अहाँ सब जे छोटका धियापुता भेटै छै तऽ ओकरा सबके की कहै छियै जे छौड़ा हमसब अपना जमानामे एना फेकै छलियै, तऽ सब अपन अपन जमानाके एनाहे बड़ाइ मारैत रहै छै। तऽ हुनकर सबके बुझियौ खेले होइ छलै ओहिसँ, ओहि एतेक पावरफुल होइ छै ई वला जे अगर अहाँ एकटा ओहिसँ धऽ देलियै अगर घूरमे तऽ कमसँ कम अहाँके 1.5 से 2 घण्टा तऽ ओनाहे धऽ लेत, 1.5-2 घण्टाके टाइम खेप दै छै। आब जाड़मे चाही कि भोरमे अगर एके बेर जे शीतलहरी खसै छै ताहिके बाद जे छै से अहाँके एके बेर रातिओ तक अहाँके अथी नहि होइ छै। खास कऽ कऽ जे अथी सबमे जेबै भोज भात सबमे जे जेबै तऽ आइ काल्हि जे भोज भातमे आदमी खेलक आ परेलक अगर ऊपरमे टेंट तेंटके ऊपरका व्यवस्था नहि रहल तऽ, कारण ई रहै छै जे जतेक खेतै ने ओहिसँ बेसी तऽ ठण्डा लागैत रहै छै, नीचाँमे दरी बिछायल रहल ओहोपर ठण्डे पड़लैए लागैत रहै छै। तऽ घूर तूरके व्यवस्थाके लेल सभटा चीज जोगाड़ राखऽ पड़तै ने यौ, तऽ उएह दुआरे जे छै से ओइधके जे छै से एहिमे ज्यादा विशेषता देल जाइ छै घूरमे। ओइधके अगर घूर केलहुँ तऽ लम्बा टिकाउ एकरा मानल जाइ छै ओइधके घूरके, बाद बाँकीके घूरके कोनो एहन खास मोजर नहि छै। आ चौक सबपर देखैत हेबै जे कचरा तचरा सब जमा कऽ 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 दोकानदार सब जे रहत से मोबिल तोबिल ढारि ढारि कऽ जरबैत रहत, ओ गन्धो मारैत प्रदूषणो बेसी फैलेलक। आ एहिमे की छै अपन जराउ आ गाम घरमे बुझिते छियै बँसबिट्टी सब अगर रहल अहाँके घरके आसपास तऽ मच्छर तच्छर सेहो रहल, तऽ मच्छर तच्छरके भगबैके लेल जे आइ काल्हि निकलि गेलै हन अहाँके कथी कथी कहै छै ओकरा, कछुआ छाप कहै छै बुझाइए अपना सबमे, कछुआ छाप कहै छै। तऽ ओ जे छै अहाँ गुड नाइट सब जे आबैत रहै क्वाइल जे आबैए ओकर तकरा, तऽ गुड नाइट क्वाइल सब की एतऽ जे एते बड़का जे जंजाल रहै छै एहिमे गुड नाइट क्वाइल अहाँके कतहु अथी अहाँके बुझाइए दम धरतै एहिठाम, कारण ई छै जे एतऽ जगह कोनो सीमिते नहि छै। आब जतऽ घरके सीमित छै एकटा घरमे रहि रहल छी ओहिमे जरा देबै तऽ कनि काजो चलतै, अगर एते बाहरमे अगर अहाँ गुड नाइट जलेबै तऽ गुड नाइटके की एतऽ कोनो औकाति छै गुड नाइटके जे मच्छरके एकोटाके भगा सकै छथिन। आ मच्छरो सब गाम घरके रहै छै तेहने M A B A pass P H D केने, तऽ पी एच डी कयल मच्छर सबके लेल जे छै से अहाँके लम्बा चौड़ा अहाँके घूर करऽ पड़ै छै, जाहिमे जे छै अहाँके जेना एखन देखै छियै पाछाँ देखै छियै एकटा हमर जेना क्वाइल जरि रहलै कछुआ छाप, ई कछुआ छापके बाप भेली, तऽ ई कछुआ छापके बाप सबके जरबऽ पड़ै छै तहन जाकऽ ई सब जे छै से अहाँके मच्छर सब कनि दम धरै छै। की रौदा उगि गेलै? हँ रौदा उगि गेलौ। हँ तऽ? हँ सेकै जाइ जो रौदा। आ वीडियो? आ वीडियो देख। अच्छा। तखन दुनियादारी। ओ दादी माँ कहि रहल है अहाँ सबके जे वीडियो देखू आ वीडियो के मजा लिअ की?